बाप रे बाप, बड़ा मजा लेकिन एलो। सुन ना। की? अहिना पूरा आबैत रहियै, परेशान कऽ के छोड़। समय समय पर आबैत रहियै, अहिना आबैत रहियै की। अच्छा। हाँ। बाप रे, जेना लागैत रहै छै कि हम स्वर्गेमे छी। स्वर्गेमे रहै छी? हाँ। अच्छा। चल ठीक है, ज्यादा समय नहीं लगो जो। ठीक तोरो छै। लेट होतो तो। जाइ ठीक है, छियै। बाय। ठीक है, बाय। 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 अभी तक नहीं आवे। ओना के कहै छियै जे टाइम से आयल कर, एकर आदत खराब छै सब दिन के। आइ आबै छै तऽ ओकरा हम बापसँ भेंट कराबै छी। ओना नहि समझतै। जानू हो मेरे जानू, जानू हो मेरे जानू, खोए खोए आँखों में सपने सजे हैं और चाहेंगे तुम्हें। कैला गोसायल छै की? हाँ। कैला? आधा घंटा जे हमरा खड़ा केलिए हँ ओहि ले। अरे लेट भऽ जाइ है, की कहू, काम काज तते रहै ने, ताहि दुआरे लेट भऽ जाइ है। एहि अहाँ बुरा नहि मानू। केना नहि मानू बुरा? हमरा पास समयके वैल्यू नहि छै? छै, एकदम वैल्यू छै। सबके पास समयके वैल्यू छै। जेना अहिना पा अहाँके पास, तहिना हमरो पास। लेकिन आबि गेलहुँ ने, लेट या सेट, लेकिन आबि तऽ गेलहुँ ने। सही। जिसका मुझे है इंतजार, जिसका मुझे है इंतजार, ओ खेरी आगे आगे। जीना है हद से गुजर जाना है यार, जीना है हद से गुजर जाना है यार। तब और अरे अहाँ दिन पर दिन एकदम सुखायले जाइ छी। पता नहि अहाँ की भऽ गेल अहाँके निहो आँय। की बताबू, देखियौ, घरके सारा काम काज हमरे करऽ पड़ै छै। हमर बहिन छै बड़की। भरि दिन ओकरा कॉलेजेके कामसँ न फुर्सत होइ छै। कभी कॉलेजके काम, कभी उ सहेली, कभी उ दोस्त, कभी ई फाइल तैयार करैके छै, कभी उ फाइल तैयार करैके छै। आ बड़ बहिन छै, किछु अरबैयोमे न बनै छै। सारा टेंशन घरके हमरे सम्हारऽ पड़ै छै। आओर मम्मी जब तक दिल्लीसँ न अयथिन, अभी मम्मी पप्पा दिल्ली चलि गेलखिन हन भैयाके पास, किएकि भाभीके ने बच्चा होइवला छै, तऽ अभी नहि अयथिन 5-6 महीना। तभी घर पर कोई नहीं है? हम दू बहिने छी सिर्फ। तऽ रातिमे आबू घरे। आँय? रातिमे आबू घरे। बहिन रहै छै ने। अरे बहिन, बहिन रहै कि बहिन दोसर रूममे रहैत होत ने, अहाँ दोसर रूममे ने। रहै छी। सुनू लेकिन ने। की? सबसे अच्छा रहत कि रातिमे आब तऽ बड़ा मस्ती कर। बेड पर जे करबै कुछ भी तऽ ओकर मजा कुछ और है। जंगल झाड़मे की धरफड़ धरफड़ करबै, बस उठि जेबै आ डरो लागैत रहै कि मतलब कोइ देख रहलियै। आ रूममे रहबै, रूममे कुछ भी करबै तऽ सेफ रहबै, सेफ्टीसँ रहबै। सुनू ने। की? घर न बुला सकै छी, किएकि आखिर देखियौ, बड़ बहिन छै ने, माय आखिर चाभी ओकरे पर छोड़ि कऽ घर गेल छै हमर मम्मी। आ हमरा मानि कऽ चलू थोड़ा भी हरकत करबै तभी शासन करै लए हमर दीदी छै ने। अरे नहि पता चले देबै। हम हम नहि पता चले देबै। अहाँ खाली एक बेर हँ कहि दियौ तऽ हम आबि। आँय? एक बेर खाली हँ कहि दियौ। ठीक। ठीक, हम घरेमे आब की आ जे होतै सब उहे बिछौने पर होतै की। ठीक। सुनू ने। की? तऽ अहाँके हम कहने रहौं अथी लाबै लए, तऽ लेलियै? कथी? टॉफी। टॉफी? लॉलीपॉप वाला। लॉलीपॉप वाला? अरे ओ लॉलीपॉप पर अहाँ कथी लए जाइ छी? हम तऽ अहाँ अपन वाला लॉलीपॉप देब। ओ लॉलीपॉप तऽ खयबे करबै, ओहो वाला लॉलीपॉप दितौ ने। अरे ओहो देब, दुनू देब। एगो बात कहू? के? कहू। कहू ने, एगो ने, अहाँ दूगो कहू। कहू, कहू। कहू ने। यौ, अहाँके मेकअप रूम के गेट खुगल यऽ? कहाँ खुलल है? लेकिन हो छी, मजाक कर छी। देखलियै, अपना दीदी के एनाहि कऽ बुद्धू बना दै छै। है अहाँके दीदी। चल, हाँ। बहुते लेट हो गेल। तऽ ठीक है, हम अहाँके मना करै छी। हम जाउ? बाकी जे होतै, बस अहाँके घर पर हम आयब, बस एकटा खाली किस्त दऽ दिअ, आओर किछु नहि। आ! यौ, अहाँ दाँत काटि लै छी। अरे की करबै, डरि जाइ अहाँके। ठीक जे हम जाइ। गाल मोलायम है ने, पाव रोटी के तरह, तऽ मन अहाँके करे गाल बड़ी सुंदर यऽ। मन करे कि कसि के दाँत काटि लेतै। हम जाइ छी। ठीक। ठीक छै बाय। बाय बाय। जाइ छी। फेर आबैत रहब। ठीक। हम साँ रातिमे आयब। ठीक। ठीक ठीक, बाय। साला एक बात हमरा समझमे नहि आ रहल है, दुनू बहिन हमरे से प्यार करे, दुनू बहिन से हम प्यार करै छी, आ कहीं ई बातके जानकारी लागि जेतै पता नहि हमर हाल की होतै। लेकिन हमहूँ तेज दिमागके छी, ई बात पता ही नहि होइ देबै। दुनू बहिनके यूज करबै, बड़कियोके आ छोटकियोके। हमहूँ पक्का खिलाड़ी छै, पक्का, कच्चा खिलाड़ी नहि छियै। पता गै शनिचरी। हाँ दीदी। कथी करै छी? पारा धोइ छी? हाँ। सुन ना, कल पर बर्तन छौ, बुझली? हाँ। बर्तन सब धो लिहा। हाँ। आ खाना के सब चीज ओरिया के रख लिहा, बुझली? हाँ। आ नहि तू बनेबा तऽ हम एबो तऽ बना देबो खाना। अच्छा। हम जाइ छियै कनि, बुद्धि नहि छलौ? हाँ। ओकरे लगमे जाइ छियै, फाइल है रखल, वएह लाबै लए जाइ छियै। तऽ जल्दिए चलै। हाँ, चलि एबो। ठीक छै, जाइ छियै। जाओ। ठीक छै। आब तऽ हमर बहिन गेलै, हमहूँ जाइ छियै ओकरा बोला कऽ। ओ हमरा पता छै, ओ एखन अयतै नहि, 1-2 घंटा जब तक नहि अयतै तब तक हमहूँ जाइ छियै ओकरा लोगरके बोला लेले। ई कखन एतै नहि एतै मंगला, कखन से एकर हम इंतजार कऽ रहल छियै। बहिन हमर अङ्गनामे छै, जेबै तऽ हम खानो बनेबै। आ देखी तऽ एतऽ हमरा आधा घंटा भऽ गेलै ला, अभी तक नहि एलै हन। आइ एतै तऽ बड्ड बात कहब। अभी तक नहि एलै हन, कते देर एकर हम इंतजार करियै। एहि छौड़ाके बता देबै एकरा हम। नहि एलै ने, हम जाइ छियै अपना घरे, एकरा हम देखा देबै केहन होइ छै। अभी तक नहि अयलै। ए शनिचरी। आबि बाप रे गेलियै। बाप, की बात, पूरा अंगड़ाइ लऽ रहल छै। आइ बुझाय तोरो पूरा मन हो ना? तऽ। हाँ, सही में तोरा घर पर कोई नहीं हो, एकदम सुनसान लग। तोर बहिनो नहीं हो? तोर बहिन कतऽ गेलो? हमर बहिन कहलकै की हम्म से हम जाइ छी, हमरा एगो कोनो फाइल लैके छै। अच्छा। हाँ, फाइल लऽ कऽ आबै छी दौड़े। ओ। तऽ हम सोचलियै मौकाके फायदा किया नहि उठा लेल जाय। तो पूरा मौके मौके, इहे मौका पर तऽ चौका मारि देबै। आ चल अदरा में गदरा मचैली हल जाय। आइ बुझाय हमरा से ज्यादा आइ तोरे मन हो। है। सुन ना, एगो बात कहियो? की? हमरा से ज्यादा बुझा तोरे मन हो। सही। तऽ आइ तऽ हम थाकल मारल छियो, आइ तू तो जे करे कहब तू ही कर। अच्छा। हाँ। ना ना, सुनू ना। की? सुतू। सुतै छी बस। माइक यौ, कंसरिया के सुतू ना। बाप रे, ई सुति रहबै तऽ बाप रे यौ। अहाँ तऽ सुति रहली तऽ कहाँ बिगड़ि जेतै? तते थाकल छी ना, जे करे के जल्दी कर ना। अच्छा। बाप रे, बाबूके पसेना छुटैया। एक यार प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए, मजा लीजिए। ये अरे तू, अरे तू हमरा यूज करै छै, हमरा बहिनो के यूज करै छै तू? आया एकरा लग तू कथी करै छला? दीदी, हम एकरा से प्यार करै छियै। तू एकरा से प्यार करै छी? हाँ। अगर नहीं हमरा से प्यार करै छै, अगर हम इंतजार कऽ के खैने हन। नहीं, हमरा से करै छै। नहीं, हमरा से करै छै। अखन हम आधा घंटा इंतजार कऽ के एलियै हन, हमरा से नहीं ले मिलला। ती तऽ हमरा घर में छला तऽ केना हमरा से मिले ला आयत? ई तोरा से प्यार करै छौ, हमरा से प्यार करे है? दीदी, तू गलत बात बाजै छी। गलत बात नहीं बाजै छियै। हाँ। ई तोरा यूज करे है, हमरा यूज करे है। देख दीदी, तोरा बड़ छी, हम तोरा इज्जत करै छियौ। तू हमरा प्यार के बारे में एना नहीं बोल सकै छी। हमरा सिवा हमर प्यार केकरो से नहीं प्यार करै छै। हमरा पूरा भरोसा छै एकरा पर। तोरा एना भरोसा छौ रे? हम तऽ तोहर इंतजार करै छलियौ आ तू एलियै हमरा बहिन से कथी करलै ठीक नहि? तोरा एको दिन अथी अपना मन रहै छौ कि नहि होइ छै? तू हमरा यूज कर छा, बहिनो के यूज कर छा नहि? सनकल कहाँ के रहते तू तू बता तऽ सही में तू हमरा बहिन से प्यार करै छी? हां, पूछ ना एकरा, पूछ ना, पूछ ना। नहीं नहीं करते, पूछ ना। तऽ कहै छौ नहि। तोरा कहने नहीं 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 करै छी, तू नहीं करै छी, नहीं नहीं करै छी, बहिन तऽ तू नहीं करै छी। ना मार सकै छी दीदी। कथी ना मार सकै छी? आ तोरा छोड़ देबौ, तोरा कह देलियौ। कहि देलियौ, कहि देलियौ हन। अगर एतेक बारी धोखाधार आदमी से तोरो यूज कर रहलो, हमरो यूज कर रहलो, दिमाग हो तोरा करती? तोरा ई नहीं पता छौ ई हमरो से करे हो प्यार, तोरो से प्यार करे हो, बुझली? आ ई धोखाधार आदमी छौ, ई खराब आदमी छौ, कुत्ता कमीना छौ, से तोरा पता छौ? ना दीदी, तू झूठ बाजै छी, हम आदमी नहीं छी। अगर हम झूठ बाजै छियै गाय? हां। तोरा दिमाग नहीं हौ? हम अखन एकरा आधा घंटा इंतजार क के एली हन, ई हमरा से मिले ला नहीं एला, ई तोरा से मिले ला एलो हन। ठीक। अगर हमर दीदी सही बाजै छै तऽ एकर माने झूठे हम गलत बोलै छियै, छै। झूठे रे, झूठे हम बोलै हमरा छियै। दूध के दूध आ पानि के पानि बेरिया झूठ छोड़ बोलै देब। छियै, कनी छोड़। ई की छोड़? दीदी, के? तो हम सोचा मारि नहि सकै छी। मारि नहि सकै छी? नहि, तू एतऽ खड़ा रह। अच्छा ई कहतू, सही में तू हमरा दीदी से प्यार करै छी? नहीं। तोरा हमर कसम खा कऽ कहऽ पड़तौ, तोरा प्यार के कसम छौ। देखिए, हम तोरा से सच्चा प्यार करै छी। देखिए हम जे भी बात छै तू सच बता। तोरा दीदी से प्यार नहीं करे छो, बस मिले उले ला जाए छले, सब कुछ करे छले, बाकी प्यार हम तोरे से करे छो, सिर्फ हम तोरे से प्यार करे छो और केकरो से नहीं। सुन लेलही ना अभी? सुन ले ना, सुन ले ना, तू कमीना के। सुन ले ना, हमरा कनी हमरा घर में आ, की बात है ये? आ, सुन ना ये, ये ये रुकू ना ये आधा रात के कथी के हल्ला है ये घर में? ये लोग सब सुनते टोला पड़ोसा के त की कहते ये? की कहूँ चाची, ई लड़का जे ई मंगला छोरा जे है से 3 नंबर के धोखादार आदमी है, जाने ना? ई छोरा हमरा घर में आधा रात के की करे है? आ अहाँ की करै छी हमरा घर में आधा रात के? आय ई देखियो, हमरा बहिनो से प्यार करे है, बुझलियै? आ छोटकी हाँ। बहिन से, आ ई हमरो से प्यार करे है, रे। बुझलियै? अखन हमरा घर में आयल है हमरा बहिन लग में। आइ जे हम आब दुनू कुल के दाग में लगलियै, कुल के दाग लगाबै छियै। आँय दुनू बहिन के, दुनू बहिन के यूज करै छियै। हाँ, अहाँके अहाँके घर में माय बहिन नहीं है? आँय एकर माय छोड़ के हमरा पर गेलै हन बाहर, इएह मुँह देखाबे देखेबै हम? हमरा कहतै कहतै कि दीदी अहाँ केना हमरा बेटी के रखलियै? तऽ हम की कहबै, की कहबै हमरा से? हमरा कहू कनी। आँय? अरे हमरा हमरा कोइ नीच पर कोइ छोड़ के गेलै दुनू बहिन के। तोहर गलती। जुआन जहान है, अभी कभी ऊंच ऊंच नीच भऽ जाए हमरा कोन गलती? हम की जाने गेले कि मतलब पकड़ाइया जेबे, धरा जेबे। केना गलती भऽ जायत अहाँ तोरा से? एगो से ने प्यार करे के चाही। तू प्यार के की दुकान समझ लेली हन जे जब मर्जी हते तब सौदा करबे, जब मर्जी हते खरीद लेबे, बेच अच्छा लेबे? हे, एक बात हम बता, तोरा से प्यार करै छियौ ना, यहाँ हम छोड़ू। तोरा से प्यार करै छियौ। तोरा से एक बात प्यार बता। हमरा से तू कभी खेल गेलही? गे चुप ना, चुप ना। अहाँके बहिन कथी के साथे जे बात एना छै? कोई करत खेल रहे, लेली। सुन ना, हमरे घर के जे लड़का करत रहे अहाँके बहिन जोड़े एना तऽ फिर खबरदार हमरा बहिन के बारे में नहीं बजै छै, कह देली। अपना बहिन के बारे में तऽ बड़ा तीत लागि हमर गेल। बहिन नहि बहिन। आँय? आ हमरा घर के इज्जत इज्जत बुझलियै अहाँ? एगो छोट छोट दुनू बहिन के जे जिंदगी तबाह करे ला चललियै रहे, आँय? तखनी नहि अहाँके दिमाग रहल? अखनी हमर खबरदार, चल हमरा घर से निकल, निकल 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 हमरा घर से। मन मार ले, मर की बात है? मर के आ तऽ अहाँके दिमाग नहि यऽ? अहाँ जे बड़ बहिन छियै से अहाँके दिमाग नहि यऽ? सोचन शक्ति खत्म भऽ गेलै पढ़ल लिखल भऽ के? आँय, आ या अहाँके अहाँ की करै छियै? खेल कूदे के उम्र में प्यार के लीला रचा रहल छी। एकर तऽ शोभा दैया अहाँके दुनू बहिन के? बताउ तऽ अहाँ कनी, माय है बीमार पड़ल बम्बई में, अहाँ एतऽ कुलेल करै छियै। चाची, हम नहीं बुझलियै जे नहि एहन लड़का बुझलियै। छै, बुझलियै ना? चाची। अच्छा चुपू, हम पेट में धऽ लै छी, हम नहि कहब अहाँके माय के। हम एकरे देखलियै ने छोरा संगे प्यार करैत, वएह तऽ- हमरो मन भऽ गेलै ने, तऽ हम ओहे छोरा के पीछा चलि गेलियै। सुनलियै? जेना जेना अहाँ करबै, बड़ छियै ने, तऽ तहिना तऽ एकरो पर असर पड़तै। हम केलियै तऽ तू कैला केलही? हम जे करबै से तब कऽ लेबही। करबै ने तू वाला। करबै। हे सुनू ने, ई इंडा में कूदत ने तऽ अहूँ इंडा में कूद जायब। कूदबै, कूदबै, कहू ने हमरा। तऽ सबके घर में नमरे के ने देखै छै छोट। नम्बर ई कोई जरूरी न है कि बड़ ओना करे तऽ छोटो ओना करे। अच्छा ठीक है, बात खत्म करू। अहाँके माय अयतै आ सुनतै, ओहिसे अच्छा है। ए, छुछनरिया, हम जे ओकरा से प्यार करै छलियै तऽ हम तऽ एके स्टेशन पार केलियै आ तू तऽ 3 स्टेशन पार कऽ देली। हैं? आ चाची सुनू ने, हमहूँ नहि बुझलियै, बुझलियै? हमरा से गलती भऽ गेलै चाची। अच्छा ठीक है, गलती ठीक है, हम गलती लागै छी चाची, हाँ, गलती भऽ गेलै, की गलती कऽ दिअ। अच्छा कोई बात नहीं है। सुबह के भोला शाम आबे तऽ ओकरा भोला नहि कहल जाय, बुझलियै? आइ के बाद सीख मिल गेल ना हँ, अहाँके? मिल गेल, बड़का हँ। सीख मिल गेल चाची। सोच समझ के कदम उठायल कर, हँ, ठीक है, बुझलियै? छी। ठीक छै चाची, हँ, चल। ठीक छै। ठीक छै, चलू चलू, हमरा रूम में अहाँ आइ सुतब, चलू।